आओर पोस्ट करै छी। बाप रे, हमर वीडियो तऽ बड़ नीक लागै छै। एहि पर लागै छै जेनाकि 1000 गो तऽ 1 मिनटमे क्रश कऽ जेतै, एतेक लाइक एतै। आ जे टिकटॉक पर सबसे नीक अच्छा लड़का लगतै तकरे से हम बियाह करबै। अरे बाप, कतऽ रहै छी यौ बाबू? आउ। यौ ढोरा जी, चल। कतऽ प्रणाम रहै राम सरकार। छी? प्रणाम प्रणाम। आब गेलियै? हाँ, हाँ। आगू आगू। चल चल लागल छै, लागल छै। जीते रहू जीते रहू। प्रणाम, खुशी रहो। हाँ प्रणाम प्रणाम। बैसू बैसू। बैठू बुआ। हाँ रुको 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 रुको। बैसू बैसू। बैठू बाबू। बैसू बैसू। गोर लगै छी, खुशी रहो। बैसू बैठ ना। सरकार। बैठे छी बैठे। समझ अहाँ बैठियौ ने। हे हमहूँ बैसै छी। बैसू अहाँ सब। हाँ बैठे अपने आबियौ ने। बैठली हम सब। आ रहल छी सरकार, आ रहल छी। बुआ घसे के बैठू ने यहाँ पर। हाँ गोर लगै छी। हाँ, प्रणाम। नीके रहो बौआ। प्रणाम सब। प्रणाम। तऽ कते पढ़ल लिखल है लड़का? ये केने हमर बेटा अभी सरकारी जॉब नहीं मिल रहे है, ताहि दुआरे दिल्ली में प्राइवेट काम करे हाँ छै। प्राइवेट जॉब में नीक। आ हमर बेटा बड़का है, दरभंगा में अपना बिजनेस करे है। हाँ, कोन चीज के? अरे जूता चप्पल के बिजनेस करे है। जूता चप्पल के ई तऽ बड़ नीक। आज गप्पा के बढ़िया ठीक है ना? कौन बच्चा के ना डांस करे छै? ए धिया पुता छै। तू अस्थिर रह ना। बड़ नीक डांस, बड़ नीक डांस करे छै, बड़ नीक करे छै। धिया पुता करे छै डांस तै लए तोरा कथी लए बेकार भेल छै? एना की करै छै? हम टिकटॉक नहि बनबियै की? विशेष बात कियल जाए। एकदम और एकदम बनबै। सरकार, अहाँ तऽ एकदम करियो विशेष बात। हाँ हाँ हाँ। जे बात कहबाक हुए झाड़ि कऽ कहू। किया ने किया ने। बुझलहुँ कि नहि? हम बाबा, कहै छी। हाँ हाँ। तो कहि दियौ विशेष बात। हाँ तो कहबाक नहि तऽ। हाँ, हाँ। तऽ विशेष बात। यौ ढोरा जी। हाँ देखू लेन देन के जे बात छै ना। हाँ। अभी तऽ ई कहले छी है ना। पता? लेन देन के बात। हाँ क्लियर कर लिया ना। हाँ तो ना। हाँ हाँ। 5 लाख रुपया। 5 लाख डेढ़ रुपया। भरी सोन आ एगो बुलेट। हाँ, ओ पैसा ने तुम कथी देखै छौ? लेन देन के बात करबा की कथी मुँह पर छौ? ई, छोड़ ना हमरा। के तोरा कनिको शरम विचार नहि होइ छौ? कथी के शरम विचार? हमर टिकटॉक छूटल जाइए। सब दिन 100 वीडियो डालै छलै, हम 2 गो वीडियो नहि डालै। एतऽ भी लेन देन के बात चलि रहलै हँ। चलि रहलै, कुटुम आयल छै। तऽ कुटुम आयल छलै तऽ अहाँ दुनू समझू, हमरा कथी कहै छी? गे मोगिया, तू यहाँ समझली रातिमे? समझे नहि रहियै, बुझलियै? कोनो दिन बात समझे कहि दे, हम कहि दे रही जगह ठीक से समझा बुझा के ना। एकरा से बियाह करबै टिकटॉक पर। हाँ टिकटॉक पर बियाह करबै। देखी ने एक बार में ना हमरा वीडियो के हजारों आदमी लाइक कर दै छै 1 मिनट में, बुझली? अपना पसंद से जे नीक लगतै तकरा से बियाह करबै। बाप के बाप। देखै छी, चुप रह के। चुप रह। वादा कर रहे आदमी नहीं ओइ सब है। बुढ़वा सबसे बियाह करते छी। चुल्लूपुर के चुल्लू जमींदार है कि ना? चुल्लूपुर के बुझली कि नहीं बुझली? जमींदार छै, अगर नहि छै। हाँ। लेन देन के बात तऽ हेबे करतै, जे देतै ओ कुटुम देबे करतै, बुझली ना? ए बड़का। हाँ हाँ। ओ जे नाच प्रोग्राम बुक केने छली ओकरा कैंसिल कर, आ ई जे बतिया छलो ना एकरे उठा जाय प्रोग्राम तू करबा। बता भ गेल है बाबू हैं? यहाँ रिश्ता तय करे कि तू एकरा बुक करे ला लेहन, साटा अरे बुक करे। कितने सुंदर डांस करे छले, अरे ई डांस करते तो पूरा गांव के लोग झूमे लगते। या सरकार कथी के हम गप कर रहल छी? नहीं नहीं, कुछो कुछो कहलिए कुछो नहीं, आपस में बात करे चले जे हाँ, हाँ। शादी जे होते तो क्या को बोले रहले। क्या गो क्या गो नाच पार्टी लेबै, डांस पार्टी लेबै, सोचलिए कि नाच पार्टी नहीं, हाँ, डांस जे पार्टी डीजे बुक कर ये लेबै। रहबे करै छै, ने? डीजे जे ने बढ़िया व्यवस्था तऽ करे पड़े है ने के? तऽ चलू आगा की बात है से हाँ, कहू। हाँ। आगा की बात है? हाँ। अब तो सब बात भ गेलै देन लेन वाला। कते कहलिए नहीं सुनलिए हम। अरे 5 लाख रुपया, हाँ। 1.5 भरी सोना, हाँ। एगो बुलेट। सरकार अहाँ तो बहुत ज्यादा पाई कह रहल हैं, ढोरा जी हम पैसा ज्यादा हेलो नहीं करब, हाय ठीक कऽ फ्रेंड, देब। देखो मेरे घर पे कुछ बुढ़े लोग आए, देखो इसको मैं दिखा रही हूँ और ये बोल रहे कि जो मुझसे शादी करेंगे, पसंद है? बुझा के मत। और देखो एक बुढ़े ये भी है। क्या बुढ़िया? तू यहाँ समझलही? हाँ? ये समझे नहीं रहिए। ससुर के जाकर गोदी में बैठ रहा है। ये ससुर के गोदी में जाके बैठ गए छल। ससुर? आय, हाँ। हमर? हाँ। बाप रे, बियाह नहीं शादी ससुर पहले भऽ गेलै। इतना के? ससुर आ इतना ना से के गोदी में जाकर छले गोरका छौड़ा। अरे बाप रे, से हाँ, बुझी तो? लागल छै छोकरो बुढ़िया ना पगला गेल छै, ठीक ना? से छौ। ओ बियाह नहीं शादी से छै। बाप रे। ई नहि बुझाइयो खतक भऽ जेतौ इहो घाटा हम लाइव आयल छलियै तऽ अपना दोस्त सबके बताबै इहो छलियै घाटा सब खतक आयल चलि जात हम एहो ए, अरे कते नीक छलै बढ़िया गोदी में बैठलो अच्छा लागे छलै सोचली एक बार शादी कऽ लै छी बाप रे देखला भैया एकरा समझा रहत ए बाबू एलिए बेटा के बियाह करै ला अपने बियाह ला चिंता अछि हैं बौआ मोन बौआ, गदगद भऽ गेल गदगद अरे भऽ गेल। कते दिन भऽ गेलै तोहर माय कहियो ए, सरकार। बैठलो बाबूजी हाँ हाँ अपना बचिया के नहीं समझाबै छियै बाबू के गोदी में जाके बैस रहल है धिया हमर माय देखते तऽ खिसिया जेतै हमर दुनू भाई के बड बात कहतै अरे वह तऽ समझाबै छलियै अरे मेहमान जी धिया पुता छै ने पहिले ई बताउ कि कते गोरे अबै बाराती कते गोरे हाँ। देखियो 3 गो बोलेरो हाँ 3 गो स्कॉर्पियो हाँ 2 गो ट्रैक्टर आ एगो मैजिक आयत आ ओहिमे जते जे बारात अटतै हाँ से अहाँके भाग्य ओ एते गाड़ी एतै हाँ हाँ गाड़ी नहि ओते तऽ गाड़ी भेल ना ओहिमे जते अटै बारात ओते अहाँके भाग्य बारात आयत यो सरकार अहाँ बहुत बात के बढ़ा रहल छी एकटा तिलक अहाँ एते महंगा कहि देलियै आ बाराती के से ही पच रहल ये गाड़ी में ए, हम दादा कहाँ कहली हन अरे जागो जागो गाड़ी रहते त्यागो सीट रहते ओहिमे त्यागो बारात बज बैठते आ ये त्यागो सुनै नहीं छलै कि एते गाड़ी में 1000 आदमी अटतै जते बोलै छथिन धोराई जी कहू ना और खान पान में की खियोबे बारात के की खियोबे अरे गरीब आदमी के की खिएबै अहाँ तऽ एते डिमांड कहि देलियै जे खानो पीना के व्यवस्था में हमरा दिक्कत भऽ सकै है बुझलियै हाँ मछली ओना भात हम- कऽ देथिन मछली भात मछली भात कऽ देबै मछली भात कऽ देबै नीक जकाँ हाँ बाप पैसा रे एक तो पहले खान पियन के बात क्लियर कर ना कथी देखै छौ खान पियन के पहिले बात कर ने मैया गे ये तू अब डांस बात बुझै छै कि के ना बात बुझै छै कि एना की आदमी छै कोची छै ए, जे तोरा संहार में नहीं रहै है तबे अब डांस वाला वीडियो नहीं बनाबै छै खाली अथी डायलॉग वाला बनाबै छै देखै छियै देखै छियै हम सब उम्हर बात करै छियै डायलॉग वाला बना या डांस वाला बना हैं? घटना के सामने से चूच से बात नहीं बोले के हमरा कुछ से मतलब हमरा टिकटॉक से मतलब हम बनाए 50 गो बनाए तो बनाए देखै छियै एकर चल बाप रे हमर जब तक फाइनेंस सब ई इंतजार छौरी करै छै कभी बिगाड़ के माटि भऽ गेल हाँ, तू माटि तार पचे छै एकरा आ बिगाड़ के रखने अरे छै हम की केलियै गे हैं मैं के कस में नहीं रहता बेटी बाप समझेता एकरा देखै छी अहाँके नहि समझै तऽ हमर समझती चल हम कपड़ा समझ हम जाइ छौ घर खेस हम नहि रहब गे चुप नहि गेल लड़का वाला बैसल छै गे सज्ञा देबो की अरे बाप रे बाप इएह लड़की है जकरा हम लागै छै पहिले देखने नहि छै सब लड़की तेनते देखैत रहै छै बाबू तू शांत रह बाबूजी हाँ। कल कहियो तो हिनकर मोबाइल देखे ला देखन देखो मोबाइल देखिए। वो भी हम अपन मोबाइल साक्षात जिंदगी में अहाँके छुआ सामने नहि में छै आइ चेहरा हमर बेटी के फूल सन के देख लियौ जे देखे के हुआ मोबाइल में अहाँ की देखबै यौ कल मोबाइलो नहीं देखबे ना दऽ दे देख हिनका देखे के मोन है तऽ देखी देखे तऽ देखी तऽ देखिए देख का देखी बुझाइ तऽ छै मोबाइल कि की सब छै कहियो स्क्रीन टच मोबाइल देखने नहि छै आ कहियो ही कहीं से कहीं नहि टिपल हमर मोबाइल खराब भऽ जेतै आँ? बाबू हैं देखो भैया देखो देखो इएह बचिया छै अरे ये नहीं तो के है देखो ना घर से के है हाँ रे बौआ बौआ तू देखी देखी नहि करै छै करती नहि मोबाइल खराब छौ ना चुपचाप रह ए बाप रे बंद कर बंद कर बंद कर बंद कर बाप रे आप देखबै छियै देखो ना लेकिन हमरा और सब अहाँ लाइक करै देखियौ ना छै अहाँ देखियौ अपना बेटी के करतूत देखियौ बाप रे बाप आयो आइ काल्हि देखियौ केहन ऐप सब चलि एलै हँ लड़की सब देखियौ इज्जत प्रतिष्ठा नहीं देखे गांव समाज के हाँ। बस कपड़ा खोल के ना के सेल्फी लेते रहे हाँ। आ नंगा फोटो सब घिच घिच के कहते कि हम लाइकर पर पॉपुलर बन जाए एकदम स्टार बन जाए कपड़ा पहिरैया हमर बेटी छतिया के फटैया अरे हमरा केला फोटो आके हमर होइया हमरा केला बाबू चल ई रिश्ता नहीं होता चल देखो धोरा जी ए चाचा हम खुद बियाह करै हम सबसे चल बाप चुप ना चुप के तू चुप धोरा जी खाली अपना देखै बच्चा के छियै। समझाओ जे ए बाप बुढ़ा माय के बिठा कहल नहीं चल है ना से अरे बाप गे हे छोटका इज्जत बचेवा के छोटका इज्जत बचेवा के यौ सरकार नहीं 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 यौ, जे बाप माय के इज्जत नहीं करे बाप माय के वैल्यू नहीं करे वो हमर सबके ठीक अरे है बाप रे हम सब बाप। पराया आदमी छी हमरा जे होइ छै प्रतिष्ठा गाँव में नीक भऽ जेतै माँ जी से बात नहीं आगे कोई के जन्म जब अहीं के नहीं वैल्यू करे तो हम सब हाँ, और का हम दोनों ससुर भेलिए घर वाला के ए नहीं सुन ना बियाह भऽ जेतै ने मेहमान जी तऽ नीक भऽ जेतै ए चल बाप रे बिहार बियाह तो दूर की ओहो बात लड़की के हम अपना गांव में हम सब लऽ बियाह के के कान हमर पकड़ै नाक छी। कटि जात हमरो सबके गांव समाज समाज में इज्जत है, प्रतिष्ठा है, देखते जेकरा सब देखे है वीडियो पूरे मोबाइल में घर घर देख रहल है, देश भाई, विदेश में ई लोग सब नहीं लागै छै तेकरा जेना बुझबै। भिखमंगा रोड पर के बुआ के अरे छै। इज्जत बचबै के छै। सरकार एक मिनट यौ। नहीं नहीं, चलो। चलो चलो। भैया सुनू नहीं यौ। ये सब भाई, भले चलि गेल, हमरा टिकटॉक बनाबे आसान भऽ गेल। छलै ना बनेबै टिकटॉक। बाप रे। चल गेलै। देखली इहो घाटा घुसि कऽ चलि गेलै। के ना करै छै? के मारे के हम आबै छै के हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।